नमस्कार, हम छी रोहित, अपने सब देख रहल छी समाचार मिथिला। तो आओ शुरू करै छी सबसे पहले आजुक किछु मुख्य समाचार सब। तो प्रस्तुत अछि आजुक किछु मुख्य समाचार। पटना बीएमपी में पैघ वारदात, साथ ही महिला पुलिसकर्मी के हत्या क सुसाइड केलक कांस्टेबल। अररिया में बंधन बैंक कर्मी से 68,000 के लूट। आरा में मारपीट में आधा दर्जन लोग जख्मी। तो अपने सबके समक्ष प्रस्तुत चल आजू कुछ मुख्य समाचार, आप देखल जाओ समाचार विस्तार से। पटना के बिहार सैन्य पुलिस बल मुख्यालय में मंगल दिन गोलीबारी में एकटा महिला व एकटा पुरुष कांस्टेबल के मृत्यु भ गेल। बताओल जा रहल अछि पुरुष कांस्टेबल पहले महिला कांस्टेबल के गोली मारलथि, तत्पश्चात अपनो आत्महत्या क लेलथि। एकरा प्रेम प्रसंग के मामला बताओल जा रहल अछि। मृतक में महिला के नाम वर्षा अछि, जिनक उम्र 28 वर्ष छलनि, एवं पुरुष के नाम अमर सुब्बा अछि, जिनक उम्र 36 वर्ष अछि। बैरक व आसपास के जगह के सील क देल गेल अछि। दुनू जवान के साथी सबसँ पुलिस अधिकारी द्वारा पूछताछ क घटना के जानकारी जुटाओल जा रहल अछि। मौका पर उपस्थित जवान के कहनाम अछि कि जहन सुब्बा बैरक में गेल छल त ओतऽ अन्य महिला पुलिस जवान नहि छलथि। कमरा में लगभग 7-8 महिला जवान रहैत छथि। अररिया के नरपतगंज प्रखंड फतेहपुर नरपतगंज मार्ग में सोमदिन बाइक सवार 2 गोट बंधन बैंक कर्मी से 3 गोट बाइक पर सवार लगभग आधा दर्जन अपराधी द्वारा हथियार के बल पर 2,68,000 रुपया लूटऽ के घटना सामने आयल अछि। घटना के जानकारी भेटलाक बाद नरपतगंज थाना अध्यक्ष कुंदन के नेतृत्व में पुलिस टीम घटनास्थल पर पहुँच कर जानकारी लेलथि। पीड़ित बैंक कर्मी से पूछताछ के बाद अपराधी के गिरफ्तार करऽ के निर्देश देल गेल अछि। जानकारी के अनुसार सोमदिन नरपतगंज बंधन बैंक कर्मी 2 गोट अलग अलग बाइक से साप्ताहिक वसूली के लेल नरपतगंज के फतेहपुर पंचायत गेल छलाह। वापसी क्रम में ई घटना के अंजाम देल गेल। आरा के बखोरापुर गांव में भूमि विवाद के लऽ कऽ आपस में 2 गुट के बीच जमि कऽ मारिपीट भऽ गेल, जाहिमे दुनू पक्ष के कुल 6 गोटे घायल भऽ गेलाह। बताओल जा रहल अछि कि जमीन के मापी भऽ रहल छल, ओहि दौरान वाद विवाद भऽ गेल और लाठी डंडा चलऽ लागल। मारिपीट में एकटा पक्ष के अयोध्या पासवान, मिथिलेश पासवान व कन्हैया पासवान तथा दोसर पक्ष के भगोरन पासवान, राजू पासवान व चिंटू पासवान घायल भऽ गेलाह। सब घायल के सदर अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि।